नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हाल समाचारक संग हम छी अक्षय। दरभंगा जिलाक पिंडारुच गांव में कला संस्कृति आ युवा मंत्रालय बिहार सरकार एवं कविश्वर चंदा झा स्मृति समारोह समितिक संयुक्त बैनर में 2 दिवसीय कविश्वर चंदा झा स्मृति समारोहक आयोजन आइ अर्थात 28 जनवरी से प्रारंभ भेल अछि। तकर जानकारी आयोजन समितिक सचिव आ फिल्म अभिनेता नवीन चौधरी देलनि अछि। एहि संबंध में विस्तृत जानकारी दैत श्री चौधरी जनौलनि जे कार्यक्रमक पहिल दिन भव्य मैथिली कवि सम्मेलनक आयोजन कयल गेल, जाहिमे मैथिलीक वरिष्ठ कवि उदय चंद्र झा विनोदक अध्यक्षता में आधा दर्जन से बेसी कवि कवित्री लोकनि अपन काव्य पाठ कयलनि। कविता पाठ करऽवला कवि सबमे फूलचंद्र झा प्रवीण, राम कुमार झा, जयप्रकाश चौधरी जनक, अर्जुन कविराज, अशोक मेहता, अजीत आजाद, नीतू झा आ दयाकांत मिश्र प्रमुख छलथि। तऽ मंच संचालन अमलेंदु शेखर पाठक कयलनि। कतबो पूर्णिमा पछबा अन्हर बहि रहलै, तैयो अपन ठाम जोगा कऽ रखने छी, तैयो अपन गाम जोगा कऽ रखने छी। सुनियो कृपा निधानियो, सीता मैया संगे अबियो, अपने हमर गाम यो, सीता मैया संगे अबियो, अपने हमर गाम यो। जनक की सूरी हे जुड़ायत नैना, रसता तकैय नहीं रख लोक, हे जुड़ायत नैना। एक बेर पुनिया दियौ नैहर, जनक की सोरी हे जुड़ायब नैना। जनतब दी जे एहि अवसर पर संस्था दिस सँ मैथिली साहित्यकार अजित आजाद के एहि वर्षक चंदा कृति सम्मान दऽ सम्मानित कयल गेल। एहिठाम अहाँके इहो बुझब जरूरी अछि जे आयोजन कविश्वर चंदा झा गांव में आयोजित भऽ रहल अछि, जकर दोसर दिन अर्थात काल्हि भव्य सांस्कृतिक कार्यक्रमक आयोजन कयल जेबाक नियार अछि, जाहिमे मारिते रास मैथिलीक चर्चित कलाकार लोकनि अपन प्रस्तुति देताह। अपने लोकनि एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केलहुँ अछि तऽ एखने सब्सक्राइब करी, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी। हाँ, हमर सभक फेसबुक पेज के लाइक आ फॉलो करी, संगहि मिथिला चैप्टर .com पर सेहो विजिट करी। पूरा वीडियो देख देलियै ताहि लेल बहुत बहुत धन्यवाद। हम छी अक्षय, नमस्कार।